सैनिटाइजर लै जाइ जा भेलै ने तहुले ने कतऽ भगलै रास्ता पेरा लोक सब जोइ तोइ जेना के तेरा चलै है आ मरकुन के सौंसे कोरोना छिटने जाइ है हम की करै छी तऽ कर ई सैनिटाइजर लऽ लऽ कऽ हम रोडे के सिक्त कऽ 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 चलै छी सैनिटाइजर ले आबै हे सैनिटाइजर ले आबै जो के सीखत ई बुद्धि बुद्धि जकरा रहतै से तऽ अपने खोजै मार्केटमे पूरा दोकान दौरी बन्द भऽ गेलै तऽ बन्द भऽ गेलै तैँ ने बैगमे लऽ कऽ हैंड वाश सैनिटाइजर लऽ कऽ बौआइ छियै आ कते बिकाइ हइ किछु कहैके लए गदैया गदैया एहि साइडसँ छलैया एगो सारा धुआ धक्का लऽ लेलक पूरा के करोना भगबै छी करोना मुक्त समाज करै छी हम यहाँ सब बढ़िआँ बढ़िआँ बात सब सोचबै तब ने बढ़िआँ समाज रहतै आ घरे घरे जाय पड़ैया हम सब केकरोसँ बतियाइ छियै तऽ पहिले मुँह पर सैनिटाइजर मारि दै छियै जखने एना मारलै तकरा बाद ओकरासँ बतियाइ छी आ मास्कके बात रहलै मास्क अपना पॉकेटेमे लऽ कऽ चलै छी आ सबसँ पहिले बेचै छियै हाथके सफाइ हाथके सफाइ रहतै तऽ कोनो रोग कैला लगतै हँ नहि लगै आ हाथके सफाइ अहाँ सैनिटाइजरसँ करियौ यौ कोरोना भगबियौ लेबही बौआ सैनिटाइजर तऽ भऽ गेलै कि भऽ गेलै पाछा पाछा नंगरियौ ने है हमरा एकरा सबके चलते पूरा देह भीज जाइए सैनिटाइजर मारिते मारिते आ छड़ा आरके चालि नहि नीमन हाथ के सफाई अहाँ सैनिटाइजर सँ करियौ यौ कोरोना भगबियौ आ तखन करियौ अपन भोजन भात कोरोना भगबियौ है मुँह के तकै छै है सैनिटाइजर लेबै से तऽ होइ नहि हो सैनिटाइजर बस सस्ता सस्ता है हैंड वाश है देखबे करै छी ई सैनिटाइजर है ने मरकुन के हैंड छोटका छोटका है सैनिटाइजर सब रखने छियै जते गोरा के लेबक है खटाक से नहीं फोन करू लडुआ कॉमेडी लडुआ कॉमेडी ये भी आई म्यूजिक आ ये से का एंटरटेनमेंट खटाक दबर हम अहाँके घरे दऽ आयल जाइ छियै बेचऽ खो ना गे देखी तो सानी लगा देने छी एते एते टाटा के अथी घास दऽ देने छी नहीं घटाई हो हम जे गाय रहती तो कते खा लेती सैनिटाइजर लगाबियौ गाल में एलै कोरोना साल में सैनिटाइजर करियौ गाल कथी छिटै छी हमर गाय में सैनिट गाय में कोइला तोरो में छीट देबो सौंसे देह हाथ सब देखी त कोरोना भगवा के दवाई दवाई हाँ तो डॉक्टर औरी में जाके दियो ना दवाई दे दवाई कोनो सुइया गोटी है हाथ कऽ लही एना कऽ ले पहिले तू अपना हाथ पर ले हाँ हाथ मत आब बतियो देखिए ई तऽ अपना आबै छी हम कनी जो हाथ कैले धोबे अहीं ने लगा देली मजि लेली आब धोबै दुर्जो से वो हैंड वॉश तऽ या है देखै छी ने। हाँ ई एहिसँ लोक साबुनसँ हाथ धोबै साबुन जे नहि भेटै तऽ एहिसँ लोक कल पर पानीमे हाथ धोलक आ ई तऽ सैनिटाइजर है नहि हाथ धोबा के मन हो खट दबर एना कऽ लऽ ले दुनू हाथमे एना एना मरि ले वायरस सब हटि गेल बुझलियै हाँ। तऽ ताहि दुआरे जे सैनिटाइजर लगा लगा के सबके कोरोना के भगबै छियै है, आ सुनू, बेचऽ सुनू। लए आयल छै ओहि का चल हमर गाय हर कहीं हाँ, गाय हर कोई गाय के सैनिटाइजर लगा ए भगवान चल, चलो बेचऽ लए आयल छियै तऽ ओतबो नहि आउ आइए बैसू ये हमरा बैसऽ के फुर्सत नहि यऽ कोनो एकेटा अहीं के घर है मारे रौदा है तो आँय? मारे रौदा है मारे रौदा है से बात नहीं आइए एकटा बात हमरा कहू कोरोना से बड़ डर कोरोना से बड़ डर ए कोरोना से बड़ डर बड़ डर आ सैनिटाइजर छिटने छी भरि दे भरि पैरा हाँ, आ या तऽ- मास्क नहि लगैने छियै केहन बात करै छियै मास्क नहि लगबै छै हमरा यहाँ बुद्धि बटै छै बुद्धिमती के यहाँ बुद्धि देबै एहनो कतौ बात भेलैया कहाँ लगैने छियै देखियौ लगेने रहती तऽ सैनिटाइजर सैनिटाइजर कहै छियै मास्क सब जेबी में धऽ कऽ चलै छियै ए तऽ मास्क जेबी में धरे वाला चीज धरे है। वाला चीज न है यहाँ कोनो हमरा देह में सटियाइ लए अबै छियै जे हम लगा लू हम कहाँ कहै छी सटियाइ ला अबै छी बस, सटियाइ ला खसुआ नहीं अभी तैयो हमरे लगबै है बुद्धि देखबै रेडी में हम। कहै है कतौ जाओ टॉयलेटो जाओ तो मास्क लगा के जाओ नहीं तो देखी। नहीं जाओ देखियौ ई है अहाँके डिटॉल के है हाथ सफा करऽ वाला हैंड वॉश ई हाँ हैंड वॉश बढ़िया सेंट मार हाँ बड़ चिकन सेंट है बुझाय परफ्यूम जेका हाँ सैया मोरी भाई में भैया मोरी साई में करे वाला परफ्यूम है ले ना आय देखी एगो ई छोटका में अबै है एकरा सैनिटाइजर कही गे माय गे, कते छोटू है छोटू है तो ढौओ छोटू है ना ले ना खर्चा ई वाला ले ना 700 800 ने दे तू जो ना से यार से नहीं है हमरा लेकर कते रुपया है ओकर ओकर 50 रुपया मात्रे मात्रे कहै छियै हैबो करे इतनी ही ना इतनी है इतनी ही ना गो एक बूंद काफी है एक बूंद काफी है सौंसे घरे घरे जाइ छी आब कैला जाइ छी से गए ओते देबै मंगनी के दल तऽ सब बाप ते चल कहाँ मंगनी के लेबै ना लेबे तऽ ले ना मोल ले तब तकरा बाद जेना लाउ होतै ना देखियै तो पैसा देखै छी दियौ ना तऽ पहिले बात कर गै दाम कान छोटी के आना ले देखी तऽ गै देखी तऽ गे भाई गे गे मरा कथी अरे, देबै हमरा जान के डर नहीं है जे तो खटक दबर बेटी के बेटा के दुनिया के लोग के बजा ली छै हे ओते जान के डर है ना त दूरे दूरे के घुमै छी घर में जाके बैठू ना दूरे दूरे अपना बाल बुता पर घूमै छी पूरा बोतल के सैनिटाइजर हमर खत्म हो या वही ना बेटी ई ई एमे धर ले ना या ई हेबे है त कैला वो दै नहीं छी हम अपन ऐसे करबै ले त लबे 50 रुपया ला पूरा हाथ के ना ना मझी मुंह हे मुंह कान के मज ले बाबू के मुंह मज दिय मुंह में करौना हो तो मुंह में नहीं मजतै या ढौआ लाओ ना देखै छै गीत उठले गीतो अंगना जाय पड़ते ओतऽ तऽ मारकुन के सैनिटाइजर बिकत अखनी जखने लोग के भीड़ होई है कि हम धाय दबर ओतऽ सैनिटाइजर लऽ कऽ पहुँच जाइ तब कहू हाँ। अहाँ भीड़ भाड़ में पहुँच जाइ छी आ हम घर में बैसल छी तऽ हमरा ज्ञान बांटै छी अहाँ देखियौ भीड़ भाव में हम कोनो तोरा जकाँ गीत गाबऽ जाइ छी ओकरा सबके सुरक्षा के लागी दोकान है बंद कतबो पुलिसवा मारतै तऽ दोकान है बंद तऽ कोन बाबू घर से लौतै सामान से हम बुझलियै हाँ। तऽ दूरे दूरे नहीं जाय के चाही हमरो अहाँ से डर है ना आय भऽ गेलै कि ना भऽ गेलै कनका कहने उ वाला डर नहीं। सैनिटाइजर दू कनका ऊ वाला कैला तो ढौआ लाना हुआ तो हो हाथ में छी बिगड़ले रखने है हाँ बिगड़ले है तोही सुधार दै छी बिगड़ल है कहाँ जे गोर ने कैला एना कर छै पहिले हमरा ढौआ लाना कते रुपया दिया पड़तै 50 रुपया दही हे 30 रुपया में बिकाय हाँ गए भगले कि ना भगले 30 रुपया में बिकाय है कहाँ ने 30 रुपया में गे, कोन दोकान वाला नहीं दैया? ठाकुर कोनो हम दोकान नहीं देखने छियै जाके दोकान में लऽ लेबै तो दोकान में तो नहीं जो ना दोकान में लऽ ली मैं डंडा से ने सिद्ध कऽ देलको तऽ फेन कही हमर ई तो हमर बेटिए खत्म कऽ देत हाँ तोहर बेटी हवे करौना तऽ करौना होता नहीं हम खाता कहि देली, पीतौ मुँह ना समारलू। लड़ऽ ला हम एलियै। 30 रुपया में दियौ नहीं तऽ नहीं 30 रुपया में ना 50 रुपया में भेट कथी बुझै छी तो हैं 30 रुपया में दियौ ना 30 कहलियै रुपया में मंगनी के है या अब लड़ ना मास्क साला खोलने तऽ मुँह ले ना कऽ कऽ गाय जकाँ बढ़ाबै छलियै आब कनिका बढ़ा कऽ देखी ना हम कैला लड़बै आँय? कोइला लड़बै हम कैला कोइला लड़बै लड़बै ला 50 रुपया जल्दी से कोनो शौकीन छी से लड़बै नहीं तोहर हम शौकीन छियौ 40 रुपया दै छी 40 रुपया नहीं ला 45 दऽ दे 40 रुपया दै छियै 10 रुपया अगर मंगनी के हम चोरी कऽ कऽ नहि बेचऽ अबै छी बुझले कि ना हमरो दूरे कीनऽ दूरे पड़ै आबै छियै। दूरे दूरे कैला तोहर लगाय दूरा हाँ नहीं लेबे तऽ नहीं ले लेकिन ओना नहि कर ओहिमे से कनिका दियौ तऽ हाँ वो प्रसादी है प्रसादी एक बाप ते के दल तऽ सब बाप ते चल बात करै 40 छै रुपया दै छियै हैं 40 रुपया 40 के नहि 45 के भेट 45 एक चालीस एक चालीस जबर मोल मोल ही करै छै नहि लेबे नहि ले पुलिसवा पीटतौ तऽ बुझियह सुन ना सुन ना 42 42 राप सब ना अहाँ के ना हमर दऽ देला 42 रुपया ला ना ला ना दे बेटी जो तो पैसा आता है नीचे में आता है जो ना जो ना जो ना जल्दी जो ना जो ओकरा मिलतै कि नहीं मिलतै की जाने गेलियै यो अब धरखन यहाँ पूरा देह नहा देबै तऽ होतै तऽ देह नहि नहा देतै गे ओहिमे तोहर बेटी ओहिना जाइ हो अबै छी पैसा ले जल्दी से आग एगो सैनिटाइज के कथी बेचल है ये लिए कि जान गेलै केहन केहन आदमी हमरा बथा जाइए घर दुआर ये तो है छिछियल है 5 रुपया ने संग में रखने है एहनो कतौ भेलै या दोसरो गांव पर जाइ छै केकरे घर में वो रखे है लियो लियो 40 रुपया है मैनेज कर लू 2 रुपया खुदरा नहीं छले 42 कहने छली ना हाँ, 2 रुपया खुदरा नहीं छले कोनो बात नहीं 2 रुपया नहीं है फेर एगो लेबे तऽ लऽ ले नहीं अखन नहीं लेबै एकटा काफी है माई हाथ बेटी कला हाथ ला आँय? एना करू ने उहे दऽ दू ने कोइला गाय हाथ ला बेटा ले चलै छी। आ सुनू ना। कथी? आ सैनिटाइजर कखन कखन लगेतै? जखन जखन तो जेबे, देखी, खाना खाय के बेर में जेबे, कतौ से बाहर घुमि के जे कोई अतौ तकरा देह पर धऽ दियही। तू देह अइले पर? देह पर नहि, हाथ पर। ए, हाँ। बजा के खाय पर लागल छै भाई। आरो? हाँ। हाँ। तू आइलेट में जाइ छै, ओतऽ से निकलिए तोहर हाथ ताथ मटियाबिये, हैंड वॉश एकर काम कर रही है, तऽ ओतऽ लेबे ने केले है। साबुन है हमरा। तऽ साबुन से हाथ पैर लाइ धोबिहे। फुटलाई साबुन है। सबसे पहले दोसर से बचऽ के ही, बुझले? दोसर से बचबी तब न कोनो काम होता है। सैनिटाइजर लगाबी है गाल। कतौ जइबे खेला कूदा तऽ ई लगा के जइहे आ अयबी ना तऽ ई लगा लिहे। हाँ, चल घर, चल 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 चल। नमस्कार। अपने सबके कही जे अखन जे अपन सबके बुरा समय छै लॉकडाउन, एहि लॉकडाउन के पालन करी आ सब गोटा अपना घर में मिल जुल के काज करी, मिल जुल के टाइम पास करी। आ हाथ में जखन तखन, जेना हमरा देखू सैनिटाइजर छै देह में रखने छियै, तऽ तहिना जे छै जे अपनहु सब संग में राखू या जेबी में राखू आ सैनिटाइजर यूज करू, मास्क यूज करू, हैंड वॉश से हाथ धो। कतौ से अबै छियै, कोनो काज करै छी, कुछो छुए छियै तऽ हाथ के बढ़िया से सफा करियौ। आ सबसँ बड़का जे छै जे अवसर छै एखन धिया पुता सबके लेल जे अहाँ सब बच्चा लगमे समय नहि दऽ सकै छी, अपना काजमे रहै छी, तऽ इएह लॉकडाउन छै जे बच्चा सेहो अहाँके साथमे अइ, तऽ बच्चाके किछु किछु गुण सिखबियौ। पढ़ाइ लिखाइ होइ, बौआ एम्हर आउ, पढ़ाइ लिखाइ होइ या ओकरा घर के खेलकूद, व्यवहार होइ। पुराना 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 खेलकूद जैसे नमस्ते, शरीरो नमस्ते। तंदुरुस्त होए। हाँ, शरीरो तंदुरुस्त होए और पुराना पुराना जे खेल सब है, जे आइ काल्हि के बच्चा सबके नहीं पता, वीडियो गेम में लागल रहे हरदम, ओकरा सबके ओ खेल सब सिखाओ, नया नया गुण सिखाओ, घर के काज सिखाओ, पढ़ाई लिखाई, अनुशासन सिखाओ। और आ सब चीज- बच्चो सबके कहऽ चाहे छी कि दादा दादी, नाना नानी, मम्मी पापा जरे ओ गुण सीखू और सब गोरा जरे मिल के रहू और घर में जे है से है खाओ, संतुष्टि करू। संतुष्टि करू। आ जँ नीक लागल है वीडियो तऽ हमरा सबके ई चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, शेयर कर देबै वीडियो के, कमेंट कऽ देबै और एकटा लाइक बटन थीस देबै जरूर आ बेल आइकन दबेबै। एते कहै तऽ अपने सबके बीचसँ विदा चाहै छी। नमस्कार।